यौ मनसुखा बाबू। हाँ। लड़का के लड़की पसंद आ लड़की के लड़का पसंद। हाँ, सब तऽ एहिमे भऽ गेल हम छै। की ई तऽ मन सम्बन्ध हमरा अहाँके तऽ गप भए गेलै। हाँ, ठीक यऽ। हाँ। हम अहाँके दिन तका कऽ हाँ। अहाँके हम बता देब। अच्छा, बता। ठीक छै ने? हाँ। सीने में आग, बंदूक में गोली। सीने में आग, बंदूक में गोली, आज खेलेगा चुनालाल तुम्हारे होने वाला पति के साथ खून की होली। ये को बेर साला तू बाजेगा तो टेटुआ दबाएंगे बाबू। और सोझे एकदम सिलीगुड़ी सोई सिन्हा हेलीकॉप्टर पर चले जाओगे। ई सरवा कतऽ से आबि गेलै? भाभी देखियो ना कहाँ से चले एलै, अब की होते? पता नहीं बजर खसवा कतऽ से आबि गेलै। बाबू। हाँ? ई तऽ बहुत खतरनाक आदमी बुझा रहले हन। खतरनाक आदमी? खतरनाक। हाँ। खतरनाक तो आप देखी, आप देखी। ओए, और क्यों मजाक चलो? ओए, आए। ओए बुआ, ए। ओए, इधर आ, इधर आ, खा देंगे और। इधर आ, इधर आ। ए, बुढ़ा, तू क्या बाजेगा रे? तू क्या बाजेगा? देख। तुमको हम उस दिन मारे थे, तुमको याद नहीं है? याद नहीं है कि भूल गया रे? हाँ, तुम उस दिन क्या बोला था? से हम अपना बेटी के तुम्हारे साथ शादी करेंगे, लेकिन हमारे छोड़ के कोनो दूसरा के छोरा के साथे शादी करवा रहा है। हाँ, आ एको बार तू बताया नहीं हमको, बताया नहीं। मार देंगे सोझे हम अभी। ए, तू तो बचबे नहीं कर, तू तो बचबे नहीं कर। की बुझै छी? की बुझै छी? हाँ, की बुझै छी? तोरा से हम प्यार करे छलियो आ से हमरा छोड़ के तू दोसरा छोरा के साथे बियाह कर। छोड़ो, प्यार नहीं करू, छोड़ो हमरा। मार के रख देबो। ए, ए, कथी ला हमरा बेटी के जिंदगी बर्बाद करे एला हन? बाबू, हाँ? ई कोन लीला देख रहल छियै? रे बा। आइ एतने बछड़ा घुसि गेलै बीच में आ सबके ललेटी धरै है का? ए, हमर बेटी के जिंदगी। आठ, आठ। ये बुआ, ये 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 बुआ, ये ये। अहाँ केहन छी? ये ये। आय, हम तऽ अहाँके अहाँ भौजी छी ने, भौजी लागब, भौजी लागब ने। ए भौजी कथी के बाप के आल हुआ भौजी? भौजी रहितु तऽ अहाँ तऽ फोन कऽ के हमरा बता दैतु से हमर ननद के घर देखी है कल। देखियौ। से अहाँ चलि जाउ दौड़ के। नहीं नहीं आय, नहीं, अब काम काज करते करते रह गेलै, टाइम नहीं मिले तऽ केना अहाँके फोन करू हम? कनि कहियौ तऽ। साइड रहू, साइड रहू। अहाँ हल्ला नहीं करू, अहाँ हमर बात मानू बुआ, बुआ हमर बात। आय, साइड रहू। हे, अहाँके भौजाइ छी हम। साइड रहू कहै छी ने, साइड रहै ला। कैला हल्ला करै छै? एक बेर नहीं बीच में आबै के कोशिश अहाँ करू। हल्ला किया करै छै एते? हल्ला करबै नहि। जे मरि गेल। की समझै छी के? की समझै छी? की समझै छी? मार के रख दिया। हाथ नहीं चला सकता है। ए, मार देंगे हाथ। छोड़ दियो ने ये। ए, ई छोड़ो ना हाथ। हाथ छोड़ो ना। तोरा की बुझा पड़ै छौ? ए, क्या बुझा, क्या बुझा है? हाँ? हमरा होने क्या वाला बुझा? बीवी को अरे क्या बोलेगा बुझा? तुम गट्टा रे। तू लोग क्या बुझा? ले माना, छोड़ देना। हाथ छोड़ देना है, अहाँ छोड़ देना। बुढ़ा बाबू, तू हट जा। साला तुमको छोड़ा देना। समझ, समझ, छोड़ दियौ। नहीं नहीं, छोड़बे नहीं। छोड़ दियौ, बात अरे, मानल हम करू। खतरबानी करै छी। छोड़ दियौ। समझ, बात मानल करू। खतरबानी। समझ, हमर बात सुनू ना समझ। ए, तुम्हारा कारण हो रहा। सुनो सुनो, बात ओए। हमर बात सुनो। ए, क्या बात सुन? हमर बात सुनो। क्या बात हमर सुने? बात सुनो ना। कोई भी काम शांति के दिमाग से लेल जाए, बुझलियै? हल्ला का कथी होत? कथी होत हल्ला का का? हाँ? हाय, इस हाय। सरवा हम पर हाथ उठाया, ए, हम पर हाथ उठाया। सनकी धल वाह। ए, समझ, तोरा होइ छौ हीरो बनि। समझ। ए, अहाँ रे बुझै छी के छै? देख, यौ, सनकी। यौ, समझ, आग्रह यौ, होइ छै हम जवान। यौ, समझ। हम बूढ़ो छी, यौ, तखन समझ, देख यौ, यौ, देख यौ, लेबै यौ, हम। हमर बात सुनू ना। ए, बौआ, बौआ, समझा छै, बौआ, गोर लागै छी, बौआ, गोर लागै छी। समझ, समझ, शांत रहू अहाँ। हाँ? ऐ, शांत रहू ना। बौआ, बौआ, पागल गोर भऽ लागै गेलियै? छी, आँय? गोर लागै छी, समझ। काटि देबौ, काटि देबौ। समझ, चुप न, की करै छी? हमरा इज्जत पर तो काटि देबौ तोरा। यौ, समझ, मारि देत गोली अहाँके। गोली मारि देत। हमर गाँव के बदमाश सर, हम छौड़ा बूढ़ भऽ छै। गेलहुँ कैसे रे? बच्चा छियै अहाँ यो। आँय, क्या गोली मारि देतै? नहि क्या बात मारि देतै? मानबै, नहि बात मानबै, जाओ दुनू। ए, ए, मार के रख देंगे। ए, फाड़ि देबौ। चीर देंगे। हाँ, चुप। आ, फाड़ि तू चुप। तोरे मार देबौ, तोरे मार देबौ। जे ओकरा किया मारै छियै? नहीं, हमर अभी तक दोसरो को नहीं होय देबौ। हाय। नहीं होय देबौ, सोच हम मार के रख देबौ। बौआ, हम तोरा से नहीं प्यार करै छी। बात सुनो, हमर बात सुनो। क्या बात सुने? क्या बात वहाँ सुने? पागल भऽ गेलियै, आँय? पागल भऽ गेलियै। हल्ला कऽ कथी मिलत? मिलत कथी? अरे हम में क्या रखा है से दूसरो छड़ा के साथ ब्याह करेगा? हम करबै। हैं? हमर जते माय बाबू जते करतै, भाई भौजाइ ओतऽ बियाह करबै। हमारे में क्या दिक्कत है से तुम दूसरे छड़ा के साथ शादी कर रहा है? तोरा में हैं? दिक्कत दिक्कत छौ, बुझली कि नहीं? जते हमर घर के लोग शादी करते ओतऽ हम शादी करबै, ठीक ना? जहाँ पे तेरा घर के लोग शादी कराएगा वहाँ पे करिएगा। हाँ, हम ओतऽ करबै, छोड़ हमर हाथ। ठीक है। छोड़ियो ओकरा। देखते हैं कौन करवाता है। देखी ना। दिखाते हैं अब ये बूढ़ा करवाएगा, ये बूढ़ा है, बूढ़ा तुम करवाएगा, तुम अपना बेटी का शादी तुम करवाएगा, इस छोड़ा का साथी शादी करवाएगा रे। आए। नहीं वो नहीं। पाँच पाँच यहाँ पे। ए, सुन, ये बूढ़ा, ये बूढ़ा कह रहा है हम नहीं शादी करवा रहे हैं। पूछ पूछ कौन करवाएगा? तेरा भाभी, तेरा भाभी करवाएगा शादी? है है तुम करवाएगा इसको शादी? तुम करवाएगा? हम क्या करब, हमरा कोन मतलब है शादी से, हमरा कोनो मतलब नहीं है। देख देख, तुम्हारे घर के लोग सब सब पाछा हट गया ये शादी से। क्यों पाछा नहीं हटले न, बुझली ना, सिर्फ तोरा डर से सब अभी नहीं कह रहल, बुझली ना, लेकिन हमर बाप माय जब हम शादी तकल के मोथे शादी करबे त करबे, बात के सुझले। ठीक है ठीक है, तुमको ये छाड़ा पसंद है ना, ये छाड़ा पसंद है ना? हाँ। तुम इससे शादी करो। हाँ, करबे। करो। करबे। हम भी दिखाते हैं। हाँ, देखिए। दिखाते हैं। ए! तुम बाहर निकल। ए, छोड़। बाहर निकल, तुमको हम बताते हैं। अरे क्या बताएगा? बाहर निकल। अरे क्या बताएगा? ए, सुन, क्या बताएगा तू? ए, तुमको हम बोले ना, ए! बाहर निकल। ए, बाहर पापा, ए, सुन। मेरे पापा तू को क्या छोड़ समझ दे। रखा है? हाँ? क्या समझ मेरे रखा है? पापा क्या बताएगा? जो बाहर में बताना, जो आ रहे हैं हम। चल, निकाल साला, तू निकाल। अच्छा निकल है। तुमको हम बता अरे देंगे। तेरा हम नक्शा चेंज कर साला देंगे। दोनों बाप बेटा का हम बताते हैं। हाँ, निकाल। चल बता देना। बता गाली देना। मत बोल। समझ समझ, अहाँ कथी लए ओकरा से पंगा लऽ लेलियै? अरे पंगा लऽ लेलियै की भऽ गेलै? आहा, अरे हमर गांव के छाटल बदमाश छै वो। तऽ ओहिसँ कम हम नहि छियै, आहा, हमरा जिला जवार मे चिन्है छै। अहाँके नहि मालूम हो, तू तऽ त्यागो नहि ऑर्डर क्यों केने आ जेल तो ओकरा आना जाना लागले रहे। अरे ई जेल सब के तो धमकी नहीं दिया। नहीं समझ, जेल के तो ससुराल समझ लेलकै हन, जाय है सरबा छुट के चलावे, बहुत क्रिमिनल है ओकरा। बाबूजी, ओकरा अहाँ कम सब डराइत होबै। डराइत होबै, हाँ, हम नहि डराइ छी। नहीं नहीं, नाइन टा ओकरा जनावर से के हाँ, चल डराइ? बेटा। हाँ, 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 कम खुट्टी के नहीं समझियो, बाप रे है छोटा सा मगर बहुत तीखा है। अरे बहुत तीखा रह दियौ, चल बेटा फरियाद। यार हमरा से कोनो दिक्कत नहीं। हाँ, जा, टेंशन नहीं, टेंशन जाइ नहीं। छी। हाँ। बाद में हमरा अहाँ फोन करब। अच्छा फोन कऽ दे, पहुँचब तऽ फोन कऽ देब। हाँ, चल हाँ। बेटा, हम देख लेबै अहाँके सरवा हाल के की समाचार छै। पूछब। चल। जाओ जाओ जाओ। चला। जाओ जाओ, समय अभी पता नहीं चलल हन अहाँके, अरे केकरा से अहाँके पाला पड़ल हन पता चलि जायत। हाँ, फोन करब तब अहाँ से पूछब की हाल समाचार यौ। रे बउआ। हाँ। अरे रुक रे कनी, हम कनी हम कनी पेशाब केने आबै छी, रुक 2 मिनट रुक। जल्दी आब, जल्दी आब। बुढ़बो जे है भूखा दै है, आँय खोने झाड़ा करब खोने पेशाब करब, बुझियौ। बुढ़बा तू ओतऽ बड्ड पिनपिन्नी झाड़ै छला, रुक तोरा अखनते हम बतबै छियौ। चल। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप, बाप रे मार देलक रे बाप रे, मार देलक रे बाप रे बाप रे बाप रे। कखनी गेलै हमर बाबू पेशाब करै लए, अखन तक नहि एलै। आँय कतऽ रहि गेलै बुढ़बा से नहि जानि, कना हमहूँ पेशाब कऽ लै छी। बुझियौ अते अते कहीं देर लगल कहीं पेशाब करैमे। साला तोरा बाप के तो हम पिटबे केलियो हन, आब तोहर बारी एलो हन, रुक अखन ते हम बतबै छी। एना मनुआयल किया छियै? आँय, अरे जे बात भेलै ओकरा बिसरि जाओ, बुझली कि नहि? ओनाहिते ओ धमकी दऽ कऽ जेतै, कते बेर धमकी दऽ कऽ गेलै, कुछ भेलै? आँय, कहै नहि कहावत में जे गरजै है ओ बरसै नहीं है, ताहि दुआरे चिंता करना यहाँ छोड़ि दू, झूठो के टेंशन लैया। से बात तऽ छै भाभी, लेकिन जानै छै एगो बात, अखन से अगर ई हाल छै तऽ हम ई सोच रही कि हम बियाह दिन की होते भाभी। हाँ, हमर बियाह दिन की होते हम से सोच रहल छै बार बार। बियाह हेतौ तब न तोरा। हाँ? की कहने छलियो लाजो, की कहने छलियो? ये यहाँ फेर आबि तोरा गेलियै। बियाह हेतौ तऽ सिर्फ हमरा से और केकरो से नहीं। देख, हम अभी भी कह रहल छियो, हम नहीं करबो हरगिज तोरा से बियाह, तऽ नहीं करबो, ठीक ना? हमर बियाह केकरा से करबे? केकरा से करबै? हाँ। मालूम नहीं छ ककरा से करबै से? जेकरा से हमर बाप ठीक केलकै तकरा से बियाह करबै। अच्छा, उहे छुछुनराहा से? देख, आँय? जवान पे लगाम दे के बात कर, ठीक ना? हमर होय वाला पति छै उ, ठीक ना? ओकरा तऽ एके मिनट में पता चलि गेलै कि हम के छियै। ओकरा एके मिनट में पता चलि गेलै। गे बौआ, एकटा अहीं दमदार नहि छियै, बुझलियै? अहूँ सब बड़का ओकरो अथी है, अहूँ सब बड़का गुंडा है उ, लेकिन अहीं गुंडा छियै? से आँय? तऽ एखनते पता चलि जायत मगरुआ। बाप रे बाप! आइ गे दाइ, हिनकर ई हालत केना भेलै? केना भेल ई सब हालत अहाँ दुनू के? की कहै छी दीदी, ई सब प्रकोप जे है ई नाइनटा जे जीजा हमर छथु से दुनू बापूत के हुलिया बिगाड़ देलक। ई जीजा जी? गे माय यौ! हाँ। हम अहाँके दीदी केना छी यौ? हम तऽ होय वाली कनिया ने छी अहाँके। नहीं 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 नहीं, कनिया रही बाद में, होय वाली रही ना, भेल नहीं न रहे। मतलब? उ रिश्ता के ओतै खत्म कर दियौ। की बात कर रहल छी? आब एकर प्रॉपर्टी भेलियै यहाँ। आँय? हमरा यहाँ के कोनो संबंध नहीं। की बाबू? की कहै छै रे? देखियौ तऽ हमरा बाबू सुद्धा बुधा के केना कऽ के मारलकै हन, चारि चोरी के मारि। एकर कोन गलती रहै? कोन गलती रहै? आ बाबूजी हमरा सही में कहने रहे यहाँ के बाबूजी। कथी? जे ओकरा से कथी लए पंगा लऽ लेली, आ बाद में जाकर कऽ देलकै ने नंगा, गाछी में ओंगरा ओंगरा के दुनू बापूत के मारलक हन। माय के! ई देखू हे। दर्द होइए बेटा रे। अहाँ सब बड़ा एना देखा नहि करू। देबो नीक देखियौ, डॉक्टर आब से। रिश्ता भऽ गेल तऽ शादी करबे ने शादी तऽ करबै होबे हमरा सँ। करतै। नहीं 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 नहीं, हम बतू बहा के जे खायब, लेकिन हम शादी नहीं करब ई, बुझलियै कि नहि? हाँ हाँ। ये अहाँ की कहै छियै? लाजो! कथी भेला? देख लेलही ना एकरा दुनू के होलिया केहन बिगड़ल है काम? हाँ, देख रहल छी। तऽ आब की तू सोचै छै? आब हम की सोचबो? हम अभियो कहै छी, हम नहि करबो तऽ नहि करबो शादी। नहि करबिही? नहि। ए सरकार, हमरा सबके छोड़ि दिया, दुनू बापू जाबी इलाज कराबे, बुझलियै? मंगरुआ, अब हिनका सबके छोड़ि दियौ, छोड़ दियौ जेतै। बेटा, जान बचा रे। हाँ बाबू। ये बियाह नहीं करबै यार? की खराब कहै भऽ रहल छियै? ए! अभी की करिए? भाग रे। आब ओ दीदी कहि देलकै हन, अब दोबारा कथी लए बियाह करबाबै? चल। लाजो! की भेलौ? अब जल्दी सन बियाह करे ला राजी भ जो। हम कहि देलियौ ना, हरगिज नहि करबो शादी तऽ नहि करबो, किछो भऽ जाए। नहीं करबिही? नहि, हम नहि करबो। ये भौजी! की यार? की ननद के पूछ लियो, जल्दी से जल्दी से राजी भ जेतै। माय! अब तो भ गेलै ने बियाह। आँय, अरे जे खुशी से नहीं करे ला चाहते ओकरा जबरदस्ती हम मांग भरि दै छियै। ये तो ये कोन बात आय? हम ई बियाह के ना मानै छियै, ठीक ना? कोनो पंडित जी के बीच साथ फेरा लऽ के बियाह नहि हमर भेलौ हन। आहा हा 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 हा! जय औरत के एक बेर सिंदूर मांग में भरा जाएगा, अब वो हमेशा के लिए केहनो पति रहे ओकरा मानिए पड़े है कान, बुझलिही? अब तो चल हमरा साथे बह में बह ये जेल कतऽ के लऽ के जाइ छियै? हमर बाबूजी हमरा छोड़तै नहि, हमरो अरे घर से छोड़ निकालि दियौ ना। देतै। सही सलामत नतोई जी। रहतै, हैं? आबू आबू आबू, आब एकेटा अहाँके छल कमी, आब कनि आशीर्वाद दुनू प्राणी के दैये दियौ। आशीर्वाद? चल, गोर लगै छी बाबूजी। भगवान, बियाहो कऽ लेलकै हमरा बेटी से ई। मांग भरि देलखिन। अब अहाँ चिंता नहीं करू, बहुत जल्दी अहाँ अपना कोरा में नाइत नातिन के खेलायब। की दर्शक बंधु, अहों सबके कहि दै छी, छठियार में एबे करब भोज खाइ लए।